अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। मैथिल पुनर्जागरण प्रकाशक नव प्रयोगात्मक पहल टटका महत्वपूर्ण समाचार बुलेटिन आइ बृहस्पति 17 जुलाई 2025 के अपन 100 प्रस्तुति पूरा कयलक। एहि उपलब्धि पर मैथिल पुनर्जागरण प्रकाशक संपादक अजय नाथ झा शास्त्री अपन उद्गार व्यक्त करैत सब गोटे के अभिनंदन कयलनि अछि। बहुत बहुत अभिनंदन। जय मिथिला, जय मैथिली। अभिनंदन एहि लेल जे ई टटका महत्वपूर्ण समाचार बुलेटिन जे अहाँ सब पिछला 3 महीनासँ लगभग सुनैत एलहुँ हेँ, 3 महीनासँ, ओकर ई 100म एपिसोड अछि। मतलब 100म ओ श्रृंखलाके ई 100 समाचार बुलेटिन आइ भऽ गेलै। तऽ इहो ई कम भारी उपलब्धि नहि छै। आर एहि उपलब्धिके सबसँ अधिक श्रेय जाइ छनि हमर सबके जे समाचार जे अहाँ सबके प्रस्तुत करै छथि सुमित सौरभ जी, तऽ ई हिनकर छनि। किएक तऽ ई लगभग बहुत काज एहिमे एंकरिंगे ता नहि, एकर एडिटिंग वगैरह जते चीज होइ छै मैक्सिमम चीज ई करै छथिन। आर एतेक सुन्दर ढङ्गसँ जकर अहाँ सब खुद प्रशंसा करै छी। देखियौ हमर सबके जे मोन मोटो छै मैथिली पुनर्जागरण प्रकाशके, ई मैथिलीके समग्रता, मैथिलीके एकटा चीज कहल जाय लागल रहै आइसँ किछु वर्ष पूर्व तक जे ई मैथिली जे छै से किछु गोटाके बीचमे, किछु समुदायके बीचमे, किछु एलिट वर्गके रूपमे के बीचमे ई खाली अछि। तऽ हमर ई रहए जे एकर जे खजाना छै ई घर घर तऽ सब बुझै छै मैथिली बढ़ै छै, तऽ ई समाचार जे ई अखबार निकालऽके ई रहै जे ई अखबारके जे आदत सौंसे पड़ि गेलै, घर घर ई अखबार गेलै, तऽ एकर खजाना भरतै आ समग्र रूपसँ अपन भाषाके प्रति, मैथिली भाषाके प्रति लोकमे स्वाभिमान जगतै। तऽ ताहिके लेल नव नव प्रयोग भेलै। तऽ लोकमे ओ प्रेरणा जगाबऽके लेल नव नव आइडिया, तऽ नव नव आइडिया अखबारके बाद ई भेलै जे हम अपना एकटा समाचार बुलेटिनोके रूपमे प्रस्तुत होइ जे ओहूसँ लोकमे अथी हेतै। आ ई जे समाचार बुलेटिन अइ एतेक फायदा अइ, मात्र 4-5 मिनटके समाचार बुलेटिन रहैए आ एकरा खाली सुनियो लेब नहि तऽ अपन बच्चा सबके जे सुना देबै ई कऽ कऽ तऽ ओकरा सबमे एकटा बीज प्रस्फुटित भऽ जेतै मैथिलीके प्रति, तऽ ओ कहिया आगाँ जाकऽ ओ कतेक काज देतै तऽ किछु नहि। तऽ तैँ सब बहुत धन्यवाद, मिथिलावासीके धन्यवाद सबसँ पहिले सेहो एहि दुआरे कि बहुत गोटा एकर सराहना केलहुँ हेँ, बहुत गोटा एहि समाचारके प्रशंसा केलहुँ हेँ। हमरा लग ईमेलसँ, व्हाट्सअपसँ आर फोनोसँ बहुत गोटा एहि समाचारके सराहना केलथि हेँ। तऽ अहाँ सबके सबसँ बेसी धन्यवाद, समस्त मिथिलावासीके अभिनंदन करै छी, आभार करै छी। उग्राद्या एवं Ugradya research and development centre के प्रमुख डॉक्टर विनय कर्ण कहलनि अछि जे पंडित अजयनाथ झा शास्त्री गुरुजी मात्र 45-46 घंटा के लेल पटना अयलाह, मुदा अपन संक्षिप्त प्रवासक दौरान ओ मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम केर गतिविधि, प्रगति आ उन्नति के जे उत्साहवर्धक कार्य योजना प्रस्तुत कयलनि ताहि सँ सब मे भरपूर आत्मविश्वास अवश्य जागृत होयत। बिहार में विधानसभा चुनाव सँ ठीक पहिने नीतीश सरकार शिक्षकक बम्पर भर्ती के घोषणा कयलक अछि। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर जानकारी दैत मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलनि जे हम शिक्षा विभाग के निर्देश देलहुं अछि जे सरकारी स्कूल में शिक्षकक रिक्तिक गणना तुरंत के TRE 4 परीक्षा के आयोजन जल्दी कयल जाय। मुख्यमंत्री कहलनि जे एहि नियुक्ति में महिला लेल 35% आरक्षणक लाभ केवल ओहि महिला के देल जायत जे बिहारक मूल निवासी छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता में आर्थिक मामला के कैबिनेट समिति बुध दिन एनटीपीसी अक्षय ऊर्जा लिमिटेड आ ओकर अन्य संयुक्त उद्यम आ सहायक कंपनी में निवेश लेल 20,000 करोड़ रुपया धरि के खर्चक संग अक्षय ऊर्जा क्षमता स्थापित करे लेल एनटीपीसी लिमिटेड के बिजली क्षमता बढ़ावे वाला आवंटन के मंजूरी देलक। बक्सर में गंगा नदी उफान पर अछि। एहि संबंध में बाढ़ नियंत्रण विभाग के कहब अछि जे कोइलवर तटबंध सहित सब संवेदनशील तटबंध पर विशेष निगरानी कयल जा रहल अछि। हर 3 किलोमीटर पर बाढ़ि सं निपटय वाला टीम तैनात कयल गेल अछि। असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा आइ कोकराझार में राज्यक तेसर उच्च प्रदर्शन खेल प्रशिक्षण आ पुनर्वास केंद्रक उद्घाटन कयलनि। अत्याधुनिक तकनीक सं लैस ई केंद्र नहि केवल बोडोलैंड क्षेत्र के बल्कि पूरा पूर्वोत्तर भारत के खिलाड़ी लोकनिक लेल ऐतिहासिक उपहारक रूप में देखल जा रहल अछि। प्रशांत किशोर किशनगंज में चुनाव आयोग के घेरैत कहलनि जे चुनाव आयोगक एसआईआर भाजपा के साजिश अछि। जिनकर नाम मतदाता सूची सं हटाओल जा रहल अछि, हुनका जनसुराज सं संपर्क करबाक चाही। Steel authority of India limited SAIL के बोकारो में इस्पात संयंत्र के प्रस्तावित विस्तारीकरण आ आधुनिकीकरण के लेल काल्हि मंगल दिन बोकारो क्लब में एकटा लोक सुनवाई के आयोजन कयल गेल। एहि महत्वाकांक्षी परियोजना में लगभग 25,000 करोड़ रुपया के निवेश होयबाक अनुमान अछि, जाहि सं बोकारो में औद्योगिक विकास के एकटा नव अध्याय के शुरुआत होयत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।